नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तो अतः सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। साथी सब, यदि अहूँ सब फेसबुक चलबै छियै तऽ साथी सब अहाँ सबके विभिन्न इन्फॉर्मेशन सब फेसबुक से जे से लीक भऽ रहल है और विभिन्न पब्लिक सब अहाँके साथी सब जे अहाँ सबके जे से इन्फॉर्मेशन के गलत यूज कऽ रहे है। तऽ साथी सब अहाँ सबके कुछ फेसबुक के इन्फॉर्मेशन सब है, तेनाहिते फोन नंबर भऽ गेलै, तेनाहिते अहाँ सबके ईमेल एड्रेस भऽ गेलै, ओ चीज सब अहाँ सबके जे से लुका के जे से राखि दिएके चाही ताकि अहाँ सबके फेसबुक प्रोफाइल कोई भी विजिट करे तऽ अहाँ सबके इम्पोर्टेंट जे से फोन नंबर सब, ईमेल सब रहत, डेट ऑफ बर्थ सब रहत, तेनाहिते आरो विभिन्न जे से कुछ सेटिंग सब अहाँ सब मिला लेबै तब अहाँ सबके अकाउंट जे से एकदम सिक्योर भऽ जायत। बेसिक सेटिंग सबके बारेमे अहाँ सबके बताबला जा रहल छी, जाहि सेटिंग कयलासँ अहाँके फेसबुक प्राइवेसी एकदम बढ़िआँ भऽ जेतै और जे से हैक होके एकदम बहुत कम डर रहतै और अहाँ सबके जे से इन्फॉर्मेशन सब सेहो कतौ जे से लीक नहि होतै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। लेकिन साथी सब वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनाबे में बहुत मेहनत और समय लगला के कारण हमर मेहनत खेरे नहि जाइत अछि, वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। साथी सब सबसे पहिले अहाँ सबके कथी करऽ पड़तै, जाय पड़तै सबसे पहिने अहाँ सबके फेसबुक में। तऽ साथी सब अहाँ अपन फेसबुक में चलि जाउ। ओहिके बाद में एहिले देखै छी तीनटा धरसा देने है, जस्ट एहिले एक बाजी टच कऽ देबै। ओहिके बाद में साथी सब अहाँ सब एहिले सी your profile के ऑप्शन पर एक बाजी टच कऽ देबै। ओहिके बाद में साथी सब कथी कऽ देबै, एक बाजी एहिले तीनटा जैसे थोपला देने है, जस्ट एहि पर एक बाजी टच कऽ देबै। ओहिके बाद में साथी सब एहिले देखै छी व्यू प्राइवेसी शॉर्टकट के ऑप्शन देने है, जस्ट एक बाजी एहि पर टच कऽ दिए पड़तै। ओहिके बाद में साथी सब अहाँ सबके जे है से एहिले देखै छी review of few important privacy setting, just एक बाजी एहि पर टच कऽ देबै। ओहिके बाद में साथी सब अहाँ सब वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखबै, तभी अहाँ सब वीडियो के बढ़िया से जे है से बुझ पेबै। तऽ साथी सब एहिले कथी कऽ देबै, एहिले तऽ साथी सब एहिले कथी करऽ पड़तै, एहिले पाँचटा जे है से सेटिंग देने इम्पोर्टेंट, जस्ट एहि पाँचटा सेटिंग अहाँ सब एकदम बढ़िया से मिला लेबै तऽ अहाँ सबके फेसबुक एकदम बहुत बलियो भऽ जायत। तऽ चलू पहिलका वाला ऑप्शन जे है एहिले who can see what you share, just एक बाजी एहिमे टच कऽ देबै। एहि सेटिंगमे टच कऽ देलाके बादमे एहिले कंटिन्यू कऽ देबै। ओहिके बादमे एहिले अहाँ सब देख सकै छी, अहाँ सब लग विभिन्न इन्फॉर्मेशन सब है, अहाँ सब कथी देखाबला चाहै छी और कथी नहि देखाबला चाहै छी से एहिले जे है से अहाँ सब मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहिले फोन नंबर है पहिलका वाला ऑप्शनमे, तऽ एहिले फोन नंबरमे हम ओनली मी के ऑप्शन रखने छै। एहिमे यदि अहाँ सब चाहै छी तऽ फ्रेंड्स पब्लिक के ऑप्शन सेहो राखि सकै छी। अहाँ सब फ्रेंड्स के ऑप्शनमे राखि देबै तऽ अहाँ सबके फेसबुक फ्रेंड के साथ सब मात्रे अहाँके फोन नंबर देखा पायत, अथवा पब्लिक में अथवा एहिले पब्लिक में राखि देबै तऽ अहाँ सबके विभिन्न पब्लिक सब कोनो भी विजिटर अहाँके फेसबुक में अहाँके फोन नंबर देख सकेबै। तऽ एहिले हम ओनली मी के ऑप्शन में टच कऽ दै छी। तेनाहिते एहिले साथ सब एहिले ईमेल के ऑप्शन में एहिले अहाँ सब देख सकै छी, एहिले दूटा ईमेल हम जे है से देने छी, अहू दुनू में जे है से हम ओनली ओनली के ऑप्शन रखने छी ताकि कोनो भी साथी सब हमर जीमेल I D नहि देख सकै। अथवा साथी सब यदि एकरा देखाबऽ लए चाहै छी तऽ अहाँ सब देखाबि सेहो सकै छी। चलू हम एकटामे पब्लिश कऽ दै छी, चलू दुनूके हम पब्लिश कऽ दै छी। ओके, तेनाहिते साथ सब एहिले बर्थडे के ऑप्शन एहिले देख सकै छी अहाँ सब, बर्थडे जे है से अहाँ सब एहिमे बर्थडे में जनवरी 24 तेनाहिते नीचामे 1996 एहिले देखाबि रहल है। एहि सबके जे है से हम कथी केने छी, ओनली मी के ऑप्शन में राखि देने छी, ई जे है से हमर डेट ऑफ बर्थ कोई नहि देख सकै। तेनाहिते एहिले देख छी साथी सब होम टाउन के ऑप्शन देल गेल है, एहिले होम टाउन एहिले जनकपुर है, तेनाहिते एहिले हम पब्लिश कऽ देने छी, एकरा पब्लिक के ऑप्शन में राखि देने छी ताकि सब गोरा जे है से देख ली। तेनाहिते एहिले रिलेशनशिप के ऑप्शन है, जस्ट एहिले रिलेशनशिप के ऑप्शन अहाँ देखाबला चाहै छी कि नहि देखाबला चाहै छी ओ चीज एहिले से मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहिले करेंट सिटी जे है से सेहो मैनेज कऽ सकै छी, वर्क ऐप जे एहिले कथी काम करै छी सेहो एहिले अहाँ सब देखाबि सकै छी, कतऽ अहाँ पब्लिक के देखाबला चाहै छी कि फ्रेंड के देखाबला चाहै छी, सब एहिले से मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहिले नीचामे एजुकेशन सेहो अहाँ सब देखाबला चाहै छी कि नहि देखाबला चाहै छी, ओ सब जे है से अहाँ सब एहिले से मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते फ्रेंड्स एंड फॉलोइंग देखाबला चाहै छी कि नहि देखाबला चाहै छी, तेनाहिते एहिमे दूटा सेटिंग देल गेलै नीचामे, who can see your friends list on your profile, अहाँके जे है से फ्रेंड लिस्ट जे है से के देखला चाहे, यदि अहाँ ओकरा फ्रेंड लिस्ट देखाबला चाहै छी, अहाँ पब्लिक के देखाबला चाहै छी तऽ पब्लिक में टच कऽ देबै, यदि अहाँ अपन फ्रेंड लिस्ट केकरो नहि देखाबला चाहै छी तऽ जस्ट एहिले ओनली मी में टच कऽ देबै। तेनाहिते एहिले नीचामे सबसँ नीचामे देखै छी who can see the people page and list you follow, एकरा यदि अहाँ देखाबला चाहै छी अहाँके के सब फॉलो केने हब नहि केने हब ओ देखाबला चाहै छी तऽ देखा दियौ, नहि देखाबला चाहै छी तऽ एकरा जे है से ऑफ राखि सकै छी। तेनाहिते एहि साथ एहि नेक्स्टके ऑप्शनमे टच कऽ दै छै। ओहिके बादमे एहि फ्यूचर पोस्ट अहाँ केकरो देखाबला चाहै छी कि नहि देखाबला चाहै छी तकर जे है से एहि पब्लिश आओर फ्रेंड कऽ सकै छी। तेनाहिते एहि स्टोरी एकरो मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहि limit past post, limit past पोस्टमे जाके अहाँ सब एहिमे कथी कऽ सकै छी, अहाँ लिमिट राखि सकै छी अहाँ अपन पास्ट पोस्टके। तेनाहिते एहि कथी कऽ सकै छी, एहि नेक्स्टके ऑप्शनमे टच कऽ दियौ। ओहिके बादमे एहि फेरो कथी कऽ देबै, एहि नेक्स्टके ऑप्शनमे एक बार आरो जे है से टच कऽ देबै। एड टू ब्लॉक लिस्ट, एहि से कोनो भी साथीके अहाँ सब ब्लॉक लिस्टमे सेहो राखि सकै छी। तेनाहिते एहि नेक्स्टके ऑप्शनमे टच कऽ दियौ। ओहिके बादमे फेरो एहि रिव्यू अनदर टॉपिक पर टच कऽ दियौ। तेनाहिते एहि पहिनका वाला ऑप्शन पर एक बार जे है से अहाँ सब कऽ देलियै तऽ एहि देख छी 2 डे जे है से देखा देने है। तेनाहिते साथी सब अहाँ सब एहि दोसरका वाला ऑप्शनमे चलि जाउ। एहि दोसरका वाला ऑप्शनमे how to keep your account secure के ऑप्शन देने, जस्ट एक बार जे एहिमे चलि जेबै। ओहिके बादमे एहि कंटिन्यू के ऑप्शन पर टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि सब चेंज पासवर्ड कऽ सकै छी, तऽ हम पासवर्ड नहि चेंज करला चाहै छी। तेनाहिते एहि मैनेज कऽ सकै छी, 2 स्टेप वेरिफिकेशन अहाँ सब लगा सकै छी, लेकिन हम ऑलरेडी लगाके रखने छी 2 फैक्टर एथेंटिकेशन। यदि अहाँ सबके मालूम नहि होबे 2 फैक्टर एथेंटिकेशन कथी है तऽ साथ ही साथ डिस्क्रिप्शनमे हम लिंक देने छी, ओहि लए अहाँ सब एहिके बारेमे देख सकै छी आओर केना के एकरा ऑन करे ओ चीज सब बुझि सकै छी। चलू नेक्स्ट कऽ दै छी। तेनाहिते एहि जे है से कंट्रोल your alert के ऑप्शन एहि देने है। जस्ट एकरा कथी कऽ सकै छी अहाँ सब, एकरा दुनू के जे है से ऊपरका वाला के ऑन कऽ दियौ और तेसरका के ऑन करला चाहै छी तऽ कऽ दियौ, नहीं तऽ नहि करला चाहै छी तऽ नहि करू। अहाँके फेसबुकमे कोनो भी एक्टिविटीज होतै ओहि लए से अहाँ सब कंट्रोल कऽ सकै छी। अहाँके मैसेंजरमे मैसेज जायत और ईमेलमे सेहो मैसेज जायत एकरा ऑन कऽ देबै तऽ। चलू एकरा नेक्स्ट कऽ दै छी हम। तेनाहिते साथ सब एहि नेक्स्ट कऽ देलाके बादमे एहि रिव्यू अनदर टॉपिक पर चलि जाउ फेरू और दोसरका टॉपिक आब जे है से रिव्यू करै छी। तेनाहिते एहि how people can find you on Facebook, अहाँके केना के जे है से अहाँके साथी फाइंड करतै फेसबुक पर, केना के खोजतै। चलू ओहिके बारेमे हम एक बार एकरा कंटिन्यू कऽ दै छी। तेनाहिते एहि एकरा देख छी एवरी वन के ऑप्शनमे हम राखि देने छी, एवरी वन हमरा फाइंड कऽ सकै हो। जस्ट एकरा नेक्स्ट के ऑप्शन पर टच कऽ दै छी। तेनाहिते एहि फोन नंबर और ईमेल, तेनाहिते एहि फोन नंबर और ईमेल के जे है से अहाँ सब ओनली मी और पब्लिश और फ्रेंड के ऑप्शनमे सेहो टच कऽ सकै छी और मैनेज कऽ सकै छी। तेनाहिते एहि नेक्स्ट के ऑप्शनमे टच कऽ देबै एक बारी। ओहिके बादमे साथ एहि नेक्स्ट के ऑप्शनमे टच कऽ देलाके बादमे फेरो जे है से एहि नेक्स्ट के ऑप्शनमे टच कऽ देबै। ओहिके बादमे साथ एहि नेक्स्ट के ऑप्शनमे टच कऽ देलाके बादमे रिव्यू अनदर टॉपिक पर एक बार टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि अहाँ सब देख छी तेसरा जे है से ई सेटिंग है, इहो जे है से 2D लिखाके चलि आयल है, एकरो हम जे है रिव्यू कऽ देने छै। तेनाहिते एहि your data setting on Facebook, just एक बार एहिमे टच कऽ देबै। ओहिके बादमे फेर कंटिन्यू के ऑप्शन पर टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि फेर नेक्स्ट कऽ देबै। ओहिके बादमे जे है से जेहने के तेहने अहाँ सब कऽ देबै, जेहने एहि हम जे कयने ऑन कयने छी तेनाहिते अहाँ सब ऑन कऽ देबै। एहि लोकेशन सर्विस ऑफ करला चाहै छी तऽ ऑफ कऽ सकै छी फेसबुकके। चलू एकरा हम ऑन रखै छी। ओहिके बादमे साथ साथ अहाँके हम देखा दै छी, नेक्स्ट कऽ दै छी एकरा और एहि रिव्यू अनदर टॉपिक पर एक बार टच कऽ दै छी। तेनाहिते एहि लास्ट वाला टॉपिक है, जस्ट एकरा लास्ट वाला टॉपिक पर एक बार कंटिन्यू कऽ दै छी हम। ओहिके बादमे एकरा कथी कऽ देबै अहाँ सब, जस्ट एकरा कंटिन्यू कऽ देबै, एहिमे कुछो नहि है। एकरा जे है से जस्ट अहाँ सब कंटिन्यू कऽ सकै छी। ओहिके बादमे साथ साथ अहाँ सबके रिव्यू अनदर टॉपिक, एहिके बादमे अहाँ सब साथ साथ अहाँ सब पाँचो टॉपिक जे है से रिव्यू कऽ देने छै। तऽ साथ साथ आब एतेक चीज कऽ लेली तऽ अहाँ सबके जे है से फेसबुक एकदम बढ़िआँ भऽ गेलै। अहाँ सब कथी देखाबला चाहै छी नहि देखाबला चाहै छी इन्फॉर्मेशन सब ओ सब जे है से मैनेज कऽ लेने छै। तऽ चलू साथी सब अहाँ सबके यदि वीडियो बढ़िआँ लागल तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। तेनाहिते साथ साथ यदि चैनलमे नया छै तऽ वीडियोके लाइक, तेनाहिते साथ साथ यदि चैनलमे नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै और घंटीके बटनके दबाके ऑल के ऑप्शन के दबा देबै ताकि अहाँ सब नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसे पहिने मिलत मैथिली भाषामे। धन्यवाद।